गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। पंचमी मधुश्रावणी के दिन आबि गेल, सब गोटा पूजा करथिन एकदम हर्ष उल्लाससँ। अपने सबके मिथिला संस्कार के तरफसँ सब गोटा के बधाई दै छी जे अपने सब नीकसँ पूजा करू, नीकसँ अपने सबके भाग्य सोहाग धन्य धान बनल रहै। कते लोक कमेंट केलखिन हँ जे प्रेग्नेंट जे रहतनि, प्रेगनेंसी वालाके कोना कऽ पूजा हेतै, तऽ हुनका बारेमे बतबै छियनि। अपने सबके कहै छी छोट वीडियो एकटा जे जे प्रेगनेंसी छथिन से कोनो दिक्कत नहि छै, खाली टेमी हुनका नहि पड़तनि, शीतल टेमी पड़तनि। चन्दनके घसि कऽ पैरोपर लगेथिन, ठेहुनोपर लगेथिन। आ दुल्हा जे अयथिन, दुल्हा राजा, तऽ 500 रुपैआसँ आँखि बन्द करबे करथिन। खाली टेमी हुनका नहि पड़तनि, खाली चन्दन दुनू पैरपर आ दुनू ठेहुनमे लगतनि। जहिना लगै छै तहिना पानमे छेद कऽ कऽ आरतीक पात धऽ कऽ ओहिना शीतल टेमी जे छनि से चन्दन घीसि कऽ आ दुनू पर लगा चारू पर लागि जेतनि आ हुनकर टेमी वएह भऽ जेतनि आ सभटा पूजा करथिन। कोनो पूजा नहि छनि जे पेटमे बच्चा रहतनि चाहे प्रेग्नेंट छथिन तऽ नहि करथिन, से बात नहि छनि। सभ पूजा ओहिना करथिन, ओहि पूजामे कोनो गड़बड़ नहि हेतै। खाली लास्ट दिनमे दुल्हा राजा आँखि बन्द करबे करथिन आ शीतल टेमी हुनका पड़तनि, शीतल टेमी पड़तनि। आ नीक जकाँ सभ गोटा मन वाञ्छितसँ पूजा करू। पहिल पूजा नागे देवताके होइए। कलश गणेशके पूजा केलाके बाद गौरीके पूजा करब, गौरी पूजाके बाद चनाइके पूजा करब, चनाइके पूजा केलाके बाद विषहरक पूजा करब, बिन्नी सब सुनब, कथा सुनब आ अपने सब नीकसँ पूजा करै जाइ जाउ। हम सब गोटाके अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ कहै छी जे नीकसँ अपने सब पूजा करू, पाठ करू, उत्साहसँ मनाउ आ नीकसँ करू। लॉकोडाउन लागल छलैए तऽ की करबै, कनि कम बेसी सबके होइ छै, अहिना चलिते रहै छै, की करबै। आ नीकसँ करै जायब, खुशीसँ करब, कोनो चीजके दुखी नहि करब। जतेक लोक हमर सुनैत हैब हुनका सबके कहै छियनि जे खुशीसँ सबगोटा पूजा करब आ खुशीसँ ई मधुश्रावणी पञ्चमी मनायब। बड्ड कठिनसँ ई व्रत होइ छै अपना सबके मिथिलामे। मिथिलामे जे छै से बहुत कठिनसँ ई व्रत होइ छै, तपस्या होइ छै, अनुष्ठान होइ छै। देखै छियै बारन सूप झाड़ू किछु नहि छुबऽला होइ छै। आ अपने सबके ई वीडियो नीक लागत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, हमरा कहब जरूर जे नीक लागल कि नहि नीक लागल। कते लोकके नहियो नीक लगै छनि, लेकिन हमरा कोशिश रहत जे अपने सबके नीकसँ नीक वीडियो बना कऽ दी आ अपने सबके नीकसँ नीक बात सब लाबि कऽ दी जे अपने सबके सुनऽमे मोन लागत। जय मिथिला, जय माताजी।